कनी कनी एम्हर से। श्री बेचन ठाकुर निस्तुकी। ठीक है, खुशी भऽ रहल है, कारण जे ई हमर किताब छी और एकर लोकार्पण हम करायब। श्री रामदेव प्रसाद मंडल झाड़ूदार जी से ओ आगू आबथि। इंद्रधनुषी आकाश, श्री राम लखन यादव जी। प्रतीक, जे मुन्ना जी लिखल कविता संग्रह छी, मनोज कुमार कर मुन्ना जी जे दिल्ली में छथि और एहि पोथी के लोकार्पण करथिन श्री वीरेंद्र कुमार यादव जी। कियो सॉरी, एहि सत्र में हम अखन एतेक पोथी जे अपने लोकनिक समक्ष है, एहि खंड में हम तकरा मानि रहल छी। आब एहिके बाद हम सब चलब अगिला खंड में।